हँ, मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। तऽ बहुत रास अहाँ सबके कमेंट आयल छलै जे बरसाइत पाबनिके पहिल बेर कोना करब से विधि विधान बता दिअ, दोसर बेर कोना करब से विधि विधान बता दिअ। तऽ एहि वीडियोमे हम अहाँ सबके पहिल बेरका विधि विधान बता रहल छी आओर दोसर बेर लेल हम अलगसँ वीडियो बनायब। आओर बताबी जे कथा हम दुनू सेहो अपलोड कऽ देने छी, तऽ हमर यूट्यूब चैनल पर जाकऽ अहाँ सब देख सकै छी। तऽ चलू, ई अखंड सौभाग्यके प्रतीक बरसाइत पाबनिके हम सब गोटाके बहुत बहुत शुभकामना दै छी, बहुत बहुत बधाई। आब हम बताबऽ जा रहल छी पहिल बेरके विधि विधान। तऽ अपना सबके कोनो भी जे पाबनि तिहार होइए तऽ ओहिमे सबटा सासुरेसँ अबैए, तखने पाबनि पूजल जाइए। तहिना बरसाइत पाबनिमे से सब किछु सासुरसँ अपना सबके अबैए। तऽ जेनाकि कनिया लेल साड़ी साया ब्लाउज, किनको मोन होइ छनि तऽ गहनो दै छथिन, गहना गुड़िया श्रृंगारके सबटा सामान। गौरी नैहर आओर सासुर दुनू जगह बनैए। 5टा बिसहारा, 7टा डाली, 7टा पनपथिया, कनिया पुतरा एकटा डलियामे लाबा भुजिकऽ अहाँके एकटा बोहनीमे वएह लाबा भरिकऽ अबै छै, उड़ीदके दालिके से बड़ पकाकऽ सुतरीमे गुथल रहै छै, ओ बोहनीमे देल रहै छै। छत्ता आओर चप्पल सेहो बरसाइत पाबनिमे जाइए, जे पबनैतिन चप्पल पहिर कऽ से जाइ छथिन पाबनि पूजै लेल। एहिटा पाबनिमे ई खास अछि। तऽ छत्ता भऽ गेल, जे रौद बड्ड रहै छै तऽ छत्ता सबटा जतेक होइए विधि विधान अहाँके एहि बात पुरहर खोँइछ कनिया लए एकटा कथा सुनै लए मोटरी देल जाइ छै। गौरीके 5टा नवेदमे 5 रङ्गके मिठाइ तऽ रहबे करतै, बेसी अहाँ जतेक दियै 5टा फल कम से कम, ओहिमे पाकल आम लीची केरा सेब संतरा जतेक दऽ सकै, जथा शक्ति तथा भक्ति जतेक लोक दऽ सकै छथिन से सब लोक दै छथिन। औंकरी एहिमे बहुत खास छै, अंकुरित अनाज परसमे बहुत शुभ मानल गेल छै, तऽ अहाँके अंकुरी फुला कऽ लोक दै छथिन। भार दौड़ खाजा लड्डू रसगुल्ला लालमोहन जतेक भऽ सकै बिरहत, आब ओतेक हम कहऽ लागब तऽ बहुत बहुत भऽ जायत लम्बा। तऽ अहाँ सबके जतऽ डर रहत अहाँ सब क्लियर करू। सब चीज ई सासुरसँ एतै, दूर रहै छै तऽ एक दिन पहिलैये साँझेमे आबि जाइ छै, तऽ अपन गौरी बना कऽ आबि गेलै। आ जिनकर लगमे रहै छलनि सासुर तऽ ओ भोरोमे आबै छै, तऽ सबटा भार दौड़ सासुरसँ कनियाँके सबटा पूजैके सामग्री सब चीज अहाँके सासुरेसँ एतै। आ ओहिमे आब कनि लोक बृहतो कऽ देलखिन जे पूजो सामग्री लोक कनि बढ़ा देलखिन हन, जे अहाँ प्लेट दऽ सकै छियै, जिनका जे मोन होइ छै। दूध दही, दूधके लोक पाइ दऽ दै छथिन, दही पर कऽ अबै छै, चनै पूजा होइ छै तऽ आब अहाँ से ओहिमे अर्घा पंचपात सराय जिनका जतेक मोन होइ छनि ई सब बढ़ा देलखिन, ई सब छलै नहि पहिले। तऽ चलू अहाँके ई सब सबटा पूजाके जते जे होइए सब किछु ओतऽ भैया लगायल जाइ छै, केओ समधिन लगबै छथिन, केओ भैया लगबै छथिन। गाछ तरमे सिन्दूरदान होइ छै, कनियाँके पूजा विधि पहिले गौरी पूजल जाइ छै, तखन विषहारा, तहन बड़ गाछके पूजा कऽ कऽ फेर घूमल जाइ छै, धागा बान्हल जाइ छै। पहिले पूजा केलाके बाद पहिले कथा भऽ जाइ छै, तकर बाद गाछमे घुमि तुमि कऽ गीत नाद लोक गाम पर सँ जाइ छथिन। आब चलू जे एकर से पबनैतिनके की सब से नियम होइ छै, नियम निष्ठा। तऽ एक दिन पहिले बरसाइतसँ एक दिन पहिले नहेथिन खेथिन, अरबा अरबाइन जिनकर पाबनि रहतनि से, आ साँझमे नैहरोमे से गौरी बनथिन। विषहारा तऽ लोक 2-4 दिन पहिलैयो बना लै छथिन, से खाइ छथिन, फेर ओही गौरी बना लोक विषहाराके रङ्ग ढोरि लै छथिन। तऽ गौरी के बनेथिन? तऽ गौरी से जेठ बहिन बनेथिन या भौजी बनेथिन या चाची बनेथिन, माँके छोड़िकऽ गौरी केओ बनेथिन, माँ नहि बनेथिन। तऽ गौरियो बनबैमे खोँइछ दऽ कऽ गौरी बनायल जाइ छलै। आब नया पर रूल भऽ गेल, लोक लोक साड़ियो दै छथिन, चूड़ियो दै छथिन। तऽ ईसब कहलहुँ जे सब बृहत होइत गेलैए, लेकिन पहिले नहि छलै, पहिले खोँइछ दऽ के गौरी बनबै छलखिन। तऽ हमरा रहैए जे दुनू चीज बता दी, जिनका जे जेना हैत से अहाँ सब करब। तऽ एक दिन पहिले अरबा अरबाइन कऽ कऽ साँझमे गौरी तौरी बनै छनि। जहिया पाबनि रहतनि तऽ ताहि दिन पाबनिसँ पहिले जे मतलब अपना देही छथिन से निर्जले रहै छथिन। आओर एक सालमे ई पाबनि होइ छै, तऽ जिनका से बच्चा पेटमे रहै छनि, प्रेग्नेंट रहै छथिन, तऽ हुनका हमसब फलाहार करै लए पंडितो पुरोहित कहै छथिन जे नहि, जे हुनका अहाँ हल्का किछु फलाहार करा दियौ, हुनका 2 बजे तक ओना नहि रखियौ। ओना जे अपना देही छै से लोक नहियो पीबै छथि, तऽ अहाँके नीक मानल गेलैए, निखण्डे लोक करै छथिन। सबटा नहा सोना कऽ सोलहो श्रृंगार कऽ कऽ सबटा छत्ता जुत्ता ओढ़ि कऽ सबकिछु काँख तरमे ओ लऽ कऽ माथ परमे बोहनी लऽ कऽ पबनैतिन भरि टोलक लोक गीत नाद एहि सबके आब लोक मुहूर्त तुहूर्त निकालऽ लगलखिन, लेकिन पहिले कोनो मुहूर्त सबके चलन नहि अछि। पहिले कियाकि भरि टोलक लोक जखन जमा होइ छलखिन सब अपन अपन काज धन्धा कऽ कऽ तखन लोक 11 बजे 12 बजे विदा भेलथि, नीचेसँ गाछ तरमे गेलथि, ओतऽ भरि गामक लोक आयल रहै छलखिन सब। जते काले भेलै कोनो मुहूर्त समयके नहि छलैया, ई सब नवका पर भेल हन। ओहि दिन दिने दिन रहै छै, अमावस्या तिथि रहै छै जेठ महीनाके, तऽ दिने दिन रहै छै, अमावस्या दिन पूजा कयल जाइ छै। तऽ आ बहुत कम गोटाके अङ्गनोमे होइ छनि, जेनाकि हमरा सबके सासुरमे आङ्गनमे होइया, तऽ बड़के गाछ आनल जाइ छै आङ्गनमे रोपि कऽ, तऽ भगवती घरसँ सजि धजि कऽ सबकिछु लऽ कऽ भगवती घरसँ अङ्गनामे आबि कऽ पूजै छथिन। हमरा सबके नैहरमे फेर भगवतीके गोर लागि कऽ लोक गाछ लग जाकऽ पूजै छथिन। ई अपन अपन समाजमे सबके अलग अलग तरीका होइ छै। पबनैतिन पाबनि ओतऽ पूजि कऽ फेर गीतनाद गबैत अपन भगवती लग अबै छथिन, फेर भगवतीके कुलदेवताके प्रणाम केलाके बाद सबसँ आशीर्वाद लै छथिन। फेर बेन तिहार अइहबके एहिमे खुआबैके प्रावधान छै मेन, ओकर पहिले हँ से महिलाके खुआबियौ ई जरूरी छै, कमसँ कम 5टा बेसीसँ बेसी जतेक भऽ सकै। फेर बेन तिहार सबके परसल अरसल भरि दिन जाइ छै, तेल सिन्दूर अइहबके गाछो तरमे लोक चङ्गेरामे लऽ कऽ जाइ छथिन, सबके परसै छथिन ओतौ तेल सिन्दूर, गामो परमे तेल सिन्दूर औंकरी मधुर मिठाइ भरि दिन बाँटल जाइ छै, भोज भात होइ छै। इएह भऽ गेल अहाँके। आ पबनैतिन जहन सबके प्रणाम तरनाम कऽ के तऽ ओ अनूने एक बेर खीर बनल रहै छनि अपन, से अहाँके मीठ चीज अहाँके से खाइ छथिन। मीठ ओहिमे खीर मधुर मिठाइ दूध दही सबकिछु जे किछु भऽ सकै छै, दही नहियो दूधे लोक खाइ छथिन। तऽ सबकिछु अनूने ओ एके बेर दिन अछैते से बढ़िआँ जकाँ ओ खा लै छथिन। ओकर बाद रातिमे से किछो नहि खेथिन। अगर केओ दोसर देहे छथिन, बच्चा तच्चा छनि, रातिमे दूध तूध पी सकै छथिन, या एनाहु आब लोक पानि तानि पी लै छथिन, नहि तऽ अगर नहि हुए तऽ अहाँ रातिमे से एनाहु रहि सकै छी। दुनू बात छै। इएह छलै हँ बरसाइत पाबनिके विधि विधान पहिल बेरके। अगर किछु हमरासँ छुटि गेल हेतै, कियाकि ओतेक तऽ हम लिख कऽ नहि रखै छी, लिखला पढ़ैमे कनि भऽ जाइ छै, तऽ हमरा जे बुझल छलै से हम बतेलहुँ। आ कोनो भी पर्व तिहारके हम क्लियर कऽ दी जे हमरा समाजमे जे होइए, जे हम देखैत एलियै से हम बतबै छी। ओना अपन अपन समाजमे पता कऽ ली, कनि कनि दूरी परमे ईसब अन्तर भऽ जाइ छै। जिनका अपन समाजमे जे होइए से करी, हम हर एक वीडियोमे कहै छी। हम जे देखैत एलहुँ से अहाँ सबके बतेलहुँ। चलू पुनः एक बेर हम समस्त सोहागिन एवं नव विवाहित जतेक छी तऽ सब गोटाके हम अखंड सौभाग्यके प्रतीक बरसाइत पाबनिके बहुत बहुत शुभकामना दै छी, बहुत बहुत बधाई। आओर मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल जय सियाराम, जय मिथिला धाम।